गे माय गे काकी के बुझाय आई फेरू मारे ही काका तो केहो नहीं काका की जाने गेलो कनको अपन घर बार पे माया दर्द नहीं हुई है माया दरे करे के तो मने का मार दी कोई केना काकी बर्दाश्त करे की जान गेली हम सब तो नहीं कर सकबै आइए काकी अपने धाकर सन के एक बाजी लात धरते तो बुढ़वा फेसरा फेसरा उड़ जेते मार ही नहीं सके बाबू आइए काकी आइए आइए मारो मारल काका याबै है आ छिलमिला दै है बाजला मुँह नहि बाजऽ दैया मगर क क के चाल चलन नहीं ठीक हबै ये जर जवान लड़का जका रहे घर वाली के मारे तो काकी बड़ बर्दाश्त करे है बर्दाश्त करे ते न काका ओना करे है एना नहीं होते काकी कुछो तो कर ही पड़ते हैं की की या लोग मर जाते ओना में तो कथी कहै छै कथी कहिया हे शीतल कहै छियै अपन बीतल केकरो नहि कुछो हम कहै छियै यकीन तो सुनतै तऽ मारै अते कनिया हमरा जाय दे कनिया ये काकी ये अपने थुर थुर ही मार खाए वाला है नहीं रानी चल जेते से ने बेचारा है पुरान जमान के आदमी है सोचे केहनो क के बास को लिया बुढ़ारी में कतऽ जेते सेहो बात है ये वह के तो फायदा उठबे ही काका बस अब कथी करते घर में कोनो मरद उरद रहते तब न ओहो मारते महिला मात्र है फटाक सनी मार दे सुनै जाय जा पूरा गौआ गरुआ सुनै जाय जा कोई गाँव ने मरद नहीं छी जे हमरा साई के मर्डर कऽ देब और गौआ गरुआ सब ऐलान करै छी कोई यदि मरद पैदा लेने हो तऽ हमरा साई के मर्डर कऽ दू हम जिम्मा लै छियै 1 लाख रुपैआ पुरस्कार देबै। ये माय के ये कथी के हल्ला होय है? हाँ, कथी के हल्ला होय है? कथी के हल्ला होय है? 1 लाख रुपया। कथी के? जे ओकर घर वाला के मार देते, जे मर्द काकी के घर वाला के मार देते काका के, ओकरा 1 लाख। अरे, कोन काकी के? कलकतिया वाले काकी के। कलकतिया वाली काकी के? हाँ, हगना काका के जे मार देते ना कोनो मर्द, कहल के मौगी तो नहीं कहल। 1 लाख रुपया देते? 1 लाख रुपया। तब तो बनठावा के हम मारबै, पटक पटक के मारबै हम तो। हम 1 लाख रुपया हम मारबै। हमर बस चलती ना तो मोछ पार के चल। ऐलान काका कहै छी, कोई एहन मरद नहीं है एहि गाँव ने। ए काकी, ए काकी। काकी ये तोर बात हम सुन लेलियो। हम छी मर्द, हम तोरा घर वाला के मारबो। जो। चन्ना कहबे चन्ना मारबो। जो बौआ जो, ओकरा मर्डर कऽ दे, ओकर मरल मुँह देखबौ, 1 लाख रुपया देब। सुनो हमर बात। हाँ। ई काम तऽ अहाँ अपनो कऽ सकै छली, तऽ मरद के ओहिमे कोन जरूरत है? देखियौ कनिया, चाहबै तऽ ई छाती पर लात देबै तऽ पिलुआ जकाँ दबा जेतै। हाँ, से तऽ है, हाँ। लेकिन हमरा पास मजबूरी है। कथी? कथी के मजबूरी? सुनऽ चाहै छी? हाँ। तऽ सुनू। कलकतिया वाली, कलकतिया वाली। हाँ, कथी कहै छियै? खाना ला, खाइ ला। कहै अखने भूख लागि गेल। हाँ, तऽ भूख नहि लगलै? देखियौ, हम कहलियै कथी, दुइये आदमी छी तऽ भनसा नहि छियै किया नहि छिपा धोखा एलियै, तुरन्ते चढ़ा दै छी। सार बेटी कहि के। कहिया मरै? भनसा नहि केल छल लगाय खाय। देख ले, बड़की वाला जखनी तखनी ढेलवारा गोसाइ नहि छियै। साहब की कान खोल के सुन ले, मर्डर कर देबो एक दिन। मरकी वाला, हम बर्दाश्त करै छियौ तऽ तू हमरा मर्डर कऽ देबे? मार देबो, मार देबो। देख, हम कतनो हाथ उठेबो चाहे लात उठेबो, तू हमरा नहीं मार सकै छी। बोल, कैला? कैला? हम के छियै? बोल, हम के छियै? जे छी से छी है ना। ए पति परमेश्वर। हाँ, पति परमेश्वर। हे भगवान, कैला यार पति परमेश्वर देला? ऐसा निक बसवा बात रहती है। ए के मतलब तू हमरा मार चाहै छी ने? ये तोरा पति पे प्यार नहीं हो? आय? हमरा किछु नहीं पूरा। कथी ले पूरा गई? ना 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 ना, वही दुआरे नहीं मारै छियै। भगवान। अभी तो के जमाना में उ बात बुझी है आगे तोरा खून करतो, मार देतो, लेकिन तू कुछो नहीं करबी। पति परमेश्वर है तो परमेश्वर अपन घर वाले के बात बात बुझऽ के चाही ना। परमेश्वरो तोरा लक्ष्मी माई तू ना। कोई नहीं समझावा वाला है, कोई नहीं समझावा जे वाला है। पिटतै अपन घर वाले के ऊपर में से हेबे नहीं है। हाँ, वह के तो फायदा उठबे काकी के। देखियो ना आबै है बंटवा, देखियो ना सब समझाबै बौआ रे। तो के काकी देख, तू 1 लाख रुपए बेकार में खर्च कर दे आ दूसरा आदमी के फंसेबो करबे, बल्कि तू मार ओकरा। नहीं बौआ, हम नहीं मारबे, हमारे 1 लाख रुपया देबे या पुलिस कहते कहबे हम मारली। ये नुका रहू न वही आइल काका आगे दे आई जाओ ना। एकरा ऐलान करबै छियौ, तोरा मर्डर करबै बौ। हमरा तू हम नहीं मार सकै छी ना, गौआ घरुआ त मारतौ। है ओकर कथी के हम कथी ओकर तिल धार रहे छी त मारते हमरा। काका 1 लाख रुपया देते ना, तो हम तो अपना बाओ के मार देबे, आ तू तो तू छा। तो हम तोहर बाऊ नहीं छियो ने। अच्छा बच्चा गई बाऊ की गई कैला हमरा यहाँ मारे छी, कैला मार दिया, मार दे, मार दे, मार दे। जल्दी जल्दी माफी मांग लो घर वाली से, नहीं तो मार दे। गलती भागलो के बाप कहते हैं का। ये काकी कथी के भोज करबे? ये लो बात समझ ले। गलती तो बाप हो जब आगे बढ़ जबो ता। बरबर यहाँ गवा समाज बड़ी टाके है, हमरा पेट पाल ले। बोल ना कथी करियो, मार दिया। नहीं रे बउआ, नहीं मारबे आब। नहीं मारबे। और अखनी गलती मानल कहिया डर कौन हम हार सुना। बिगाड़ कइने छी जे कान हम पकड़ा कि आए दिन के बाद तू काकी के नहीं मारबो। नहीं मारबो आइ दिन के आ एते कोई के सामने में बजल छी ने, आ कहियो जे हल्ला सुनली अहाँ के घर दिसन त हम सब नहीं छोड़बै। हां, आ चुपे चापे ई अहाँ के मर्डर कर देत, 1 लाख रुपया ल लेत, आ हम सब तो कुछो कहबो नहीं करबै। हम सब तो खबर नहीं करब, हम तो हमरा सब के नहीं पता। पुलिसो अथी त अहाँ सब छुपा लेबै ना। गलती तो हुए नहीं। हम खुद कहबै जे हमर साई के मारल के नहीं मारल के नहीं देखलिए, प्राण छलै छरपटाइत त हम ही कोन ठोंठ चाबि देलिए सेहे कह। एक कोटी माया ड्रेगने आब। कैला अहाँ के आबै है आइ कक्का, अहाँ जे मारै छी पीटै छी खूना खून कऽ दै छियै तखन माया नहीं आबै, दर्द नहीं आबै? आइ अहाँ के वंश अगाडि बढ़ेने, अहाँ के बाल बच्चा देने, अहाँ के भविष्य बनेने, अहाँ के खिया खिया के बना बना के खियाबै है। हे, लाज शरम नहीं होइयो, अहू उम्र में काकी के दशा करै छै। ले ककरा समझाबे छ तू? नहीं समझा, जकरा नहीं समझ में आबी ना ओकरा समझाबो न पड़ी। आइ दिन के बाद जे सुनली ना हाँ। आ देखलियै तो तोहर मर्डर पक्का हो। मर्डर कर दिया, हमरा खत्म में जाके फेंक दिए, बातें खत्म। चुप जाओ, टेंशन नहीं लो। बौआ रो आब जे मारतौ तो हम तोरा हाँ, हाँ, हम अपने। घर में नहीं पैसा मारी, पोखर दिशा जाई हो मारी है नियर पोखरिए में गुरेख जाते। सुनलिए हम हेलो नहीं अभी काका। हाँ बस तब तब तो बड़ा आसान है ना, बस कुछ होने के बिना धक्का दे देबे। दर्दनाक मौत देबै तब ने रूह कापि जेतै देखऽ वाला क्या। वो काका की टेंशन नहीं कर, जाओ हम सब छिए, जाओ जाओ काकी। गांव में क्या क्या पोखरी है ये बउआ? 8-9 टा है। 8-9 टा। अब अति चोरी वाला में बेसी पानी है। हां। भोरे भोरे जाई झाँप रहे ना, देखली? मार पा। बुढ़वा के देखली है डर से तो सुक सुक करे। ये बात है। ये एक तो बुढ़वा के बियाह नहीं होती आ काकी कहियो लेलकै तो ओकरा दिन राति पीटे है, भने कहलक। एहन बुढ़वा के एहने काके सबक सिखाओ। बस। साचो के नहीं मार दे फेनु। बात कर छी हम फंस जाए, हम तो बुढ़वा के डरा वाला कहलिए।